मॉम जी, मुझे आपसे कुछ कहना है। हाँ, कह, सुनै छियो। मुझे ना सिम्मी ने मैथिली सिखाया है। अच्छा, हमहूँ तऽ कनि सुनू कि की सिखेलकौ तोरा। की सुनऽ के छौ तोरा? हम बतेबो तोरा। की? हाँ, ई सुनल हम कहिया से तरस गेल छलहुँ। आब बताबै छी परिहारपुर वाली के। सुनू तऽ कनि परिहारपुर वाली के भेज दियौ तब तऽ कहियौ कि हमरा कतहु बात करऽ के हुनका से। की भेल जेठी वाली, किया बजेलहुँ हमरा? गोर लागै छी चाची जी। ओ मैं कनि आबै छथिन। केना छी अहाँ आंटी जी? केना छी? अहाँ बनैया तऽ छियै ना? बनैया? बड दिनसँ मोन कनाइ छलै देख कऽ अहाँके। कनाइ छलै? कहू तऽ एखने चलि जाइ छी हम। आबि गेलहुँ परिहारपुर वाली। सुनलियै हमर बेटी के मैथिली? केहन लागल ओकरा से मैथिली में बतिया कऽ? आउ आउ, सुनू अहूँ अपन बेटी के मैथिली। जा, ई थेथर कतऽ से आबि गेलै? सुनियो सुनियो, बेटी थेथर कहलक एखन हमरा। आंटी जी, आपके माथा पे थेथर भऽ गेलै। ओना आंटी जी, ई नूरा अहाँके देह पर बड नीक लागैया। नूरा।